जाइ छी दूध बेचै ले ढोरहाईपुर गाम, जाइ छी दूध बेचै ले ढोरहाईपुर गाम। एलै छठि पबनी लेबै डबल डबल दाम, एलै छठि पबनी लेबै डबल डबल दाम। जाइ छी दूध बेचै ले ढोरहाईपुर गाम, जाइ छी दूध बेचै ले ढोरहाईपुर गाम। आइ छै छठि पबनी के खरना आ हर घर में दूध के जरूरी है, आय इसीलिए जा रहे हैं अपना दूध लेके। जिसको मैं उठौना देता हूँ उसको पहले देंगे। आय अब भर गांव का लोग सब उठौना दोसर ठन खाता है, और जब पावन त्योहार आता है तो हमरा न कहता है से हमको दीजिए तो हमको दीजिए दूध। है क्या बात है, क्या बात है जी? हाँ? क्या दूध लीजिएगा? आप हमसे उठौना लेते हैं दूध से आपको हम देंगे। हाँ? बात करते हैं, पावन त्योहार आता है तो हमसे दूध लेते हैं, हाँ? आंदीना खाते हैं दोसर से दूध नहीं। बेसी चलाक है आप लोग नहीं। तो त की भऽ गेलै हे यौ? एने आने से त दूध ठीके ने खाइ छलियै, लेकिन आइ पबनी के दिन छै, नहि भेटै छै। अहाँ लऽ के एलियै तऽ हाँ तो ये हमरे से खाइए आप दूध, इसका मतलब क्या है? हम नहीं देंगे ये पौवा दूध। जाइए जहाँ पे खाते हैं वहाँ पे दूध लीजिए। नहीं, एना नहि करब, दहा ना हो। तोरा पैसे ना लै के मतलब छै, तू पैसा लऽ लिह। अरे पैसे लेने का मतलब क्या है? क्या है आप हमको क्या लगते हैं? हाँ? और हम आपको क्या लगते हैं जे दे दे दूध? हाँ? मतलब दूध खरीदे ला जेतै तऽ लगतै लगतै, ई कथी भेल? ई बात कोन छै? अरे नार न जा रहा पेट फुला दिया और कहते हैं बात करते हैं, हाँ? अब हमको से कहिए, हम फ्रीये में दूध दे केना देंगे। तू बोलै छह? क्या बात करते हैं? से कहिए। हाँ तो कहिए, कहिए एक बार से। तोरा डर भर नहीं होइ छौ कनिको? अरे क्या चीज का डर भा? मने अपना से अरे शान शौकत से चलते हैं हम, कोनारी गाड़ी दूध वाला नहीं है जे लोग कहेगा तो हम चुपचाप रहेंगे, समझे कि नहीं? ये कोनो बात भेलै? मतलब दूध के चक्कर में तोरा से कहिया, हमरा से नहीं है से? देखिए आपको स्या है तो स्या के कहिए एगो गाय आ नहीं तो महींस पोस ले, ताकि पावन त्योहार में कोनो तरह के दिक्कत न हो दूध के। हाँ? बुझक माल जाल पोसने में होता नहीं है। आज जब पावन त्योहार आता है तो बाटी लेके लोटा लेके डोलची लेके बौआते रहते हैं गाँवे गाँवे, ओकरा घर हो तू दूध देबा तो तू दूध देबा के करते रहते। पैसे के ना दूध ले मंगनी थोड़ो कुछ, तू दूध देबा तू दूध देबा। अरे पैसा का हम देंगे, एक के शर्त पर देंगे। हाँ। लेकिन जहाँ पे हम देते थे 60 रुपये दूध लीटर, हाँ। आज हम 60 रुपया का हम आधा लीटर दूध देंगे। हाँ। लेना है तो लीजिए, नहीं तो जाइए। एना कथी ला बोले छा? 50 रुपये लीटर दूध छै कना, आ 60 रुपये लीटर भेला, तू कहै छा कि जे आधा लीटर देबा तो 120 के देबा। हाँ? 120 के लीटर आज मिलेगा, क्या कि आज पावन है ना, आज छठ छठ का खरना है आ सबका जरूरी है दूध का। ता सुना, ओ ता 2 लीटर नहीं देबा तो 1 लीटर दे दे हमरा। अरे 1 लीटर नहीं देंगे, ता? नहीं देंगे, आधा लीटर देंगे। दूध हमको कम में है, उठौना वाला का हमको पुराना है ना। हाँ, तो आधा लीटर में की होते? 2 किलो दूध दे ले भाई, तब ना 1.5 किलो कम से कम चावल देबै। हाँ, ओते परिवार फैमिली बहुते छै। अरे जहाँ से पुराइए पुराइए अपना, हम नहीं दे सकते हैं क्योंकि हमको उठौना लगा है दूध। हम ओतबा ही दूध लेके चलते हैं, जिसको उठौना हम देते हैं उसको पुराते हैं। ता सुना, आधा लीटर के तो 25 रुपया भेला। 25 रुपया नहीं, 50 रुपया लाइए। 50 रुपया? आपको हम 10 रुपया कम में कर दिए हैं, 50 रुपया लाइए जल्दी सन, हमको टाइम नहीं है अभी। अभी पबनी का टाइम है, पबनी के सब दूध के लिए इंतजार करता होगा। प्यारा हाथ खुश रहे। 50 रुपया है ना? हाँ, 50 रुपया है। चलिए चलिए, निकालिए निकालिए। मर्दावा भेल है, क्या बात करते हैं? हाँ, फ्री में चाहता है दूध ले ले, उठौना खाएगा कतो और आज पावन त्योहार आएगा तो हमसे दूध मांगेगा, दूध मांगेगा। हम उठौना जिसको देते हैं उसको देंगे ना। ओ दूध वाला, क्या बात है, क्या बात है? रुका रुका रुका, क्या बात है? कहलियो कि हाँ। आइ खरना छै। हाँ। ताहि दुआरे कहलियो 2 लीटर दूध दऽ दे हमरा। अरे खरना है तो हम क्या करें, हम क्या करें? हाँ? अरे जहाँ पे दूध खाते हैं वहाँ पे लीजिए दूध, खरना रहे चाहे धरना रहे, कुछ रहे, हम नहीं जानते हैं कुछ। हाँ? हमर कहे के मतलब है, हमसे उठौना लेते हैं आप। से तो तोरा से नहीं लै तो छी। तहन हमसे क्यों दूध मांगेगा, क्यों मांगेगा? आयो एना किया बजै छ? मोर इमरजेंसी में लोग नहीं सम्हारै है। आइ हमर दूध वाला छुट्टी कऽ लेलकै, नहीं दूध लऽ के एलै, तें ने तोरा से लै छियो। अरे तो छुट्टी कर लिया है तो उसके घर पे जाइए और उसके घर पर से दूध लेके आइए, तकर बाद खरना आप परना कीजिए। हमको मत कहिए, ए? हम जिसको पाबनि उठौना देते त्योहार हैं के उसको। दिन में लोग एना नहीं बजै है आ केकरो अशुभ बात नहीं बोलै है, शुभ शुभ बाजू। तू। अरे हमको दिमाग नहीं है, बात करते हैं, आपको स्या का दिमाग है, हैं? आ नहीं है स्या का दिमाग तो हमरा स्या का दीजिए। एहे कटपिंगल के खातिर तोरा से हम दूध उठौना नहीं लै छलियो। हमर ओहे दूध वाला ठीक छलक हँ कि बेचारा सब दिन दूध 2 लीटर के दऽ के जाइ छलक हँ। हाँ तो उहे दूध वाला का स्या बना लीजिए, आराम से दूध दूह के देगा, आप खरना है खरना कीजिए। तोरा एको रत्ती बोले के सहूल नहीं है, हैं? एना लोग मौगी मेहर से बात करे है। तू बात मर्दावा छ कि मर्दावा के झोर छौ? देखिए देखिए, इतना जोर से मत बाजिए हमरा ना, हैं? इतना ही शौक है ना पावन त्योहार के लिए दूध आपको दिक्कत होता है ना, तो एगो गाय नहीं तो महींस पोस लीजिए, कोनो दिक्कत नहीं होगा। अपना खुट्टा पर रहेगा तो अपने दूध के आराम से पावन त्योहार कर सकते तोरा हैं। पास ठीके में दिमाग नहीं छ, तू मूर्ख छ। देखू त ई कोठा वाला घर में हम गाय गाय महींस रखबे हो, हैं? होग मुत के तो पूरा घिना देते। अच्छा, कोठा वाला घर में गाय महींस नहीं रहता है? नहीं, अलग से उसको घर बना दीजिए, बथानी बना दीजिए। कहलिए दूध वाला देखिए, तू बड़ा गाल मत क्यूट लागै छ, गाल बाप मत रे बाप, चश्मा वो। लगैले छ, सेम टू सेम सलमान खान नाहित लागै छ। हाँ तो से कहिए ना एक बार। ए, ए, कहै छी देखिए, कहाँ देखिए, दन, से कहै छी मुँह ने कान आ बीच में दकान। अरे तोरी भाई क्या बात है, आप बोलिए, आप मैटर पर बात कीजिए। कहलिए कि हाँ। 2 लीटर दूध दऽ दे ना। 2 लीटर दूध नहीं होगा, तब? आधा लीटर दूध देंगे, 50 रुपया लेंगे, और कुछ हो? आय हो, आधा लीटर दूध में केना होतै? हमर नैहरो के लोग सब अरे आबि रहल है जेना पबनी लीजिए। करेला। आपको हमर लेना माय है तो फोन लीजिए, केले नहीं तो छलै। हम चलेंगे। हम हमको के जहाँ दाइ दे, सब चीज ओरिया के रखिए, हम अयबो तऽ तोरे घर पर पबनी करबो। ताहि दुआरे कहै छियौ 2 लीटर दूध दऽ देबू तऽ सब आदमी मिल जुल के पबनी त्योहार बढ़िया से मनेबै आ खैबो पीबो करबै। एगो बात कहिए मैडम। हाँ बोलू ना। आपको स्या यहीं रहते हैं क्या? हाँ, हमर से कच्छा फैक्ट्री में काम करै छै। कहाँ पे? दिल्ली में। पूना में कि दिल्ली में? दिल्ली में, दिल्ली ओ, में। दिल्ली में। हाँ। तो यहाँ पे चलिए ना, हमरे साथे किल्ली लगा लीजिएगा घर में। गेदाई गेदाई एक नंबर के खच्चर है दूध वाला, कहे नहीं है कहाँ दिन एकरा साथे हम किल्ली लगा लै छी, मार चप्पल से तो तोरा मुँह कान भसका 50 देबो। रुपया दीजिए, 50 रुपया दीजिए। 50 रुपया दीजिए, लो पैसा। हमको अलग के जाओ जहाँ पे तो। फोकस है वहाँ पे हमको पहले जाना है। हाँ? कहाँ पर फोकस है तुहार? अरे हमको है ना, सबको हम बता दे। हाँ? बात करते हैं। अच्छा ठीक अरे है। जिसको उठौना देता है उसको पास अरे जाते नहीं हैं। बते बता, जा जा जहाँ जाए के जाते हैं, बात करता है। ला ला ला। बाबू हो। हाँ। कहले दूध वाला आइबो ने कहले, आ खरना है आइ सवेरे सकाल दूध दे जेते तब ना खीर अब अखन तक नहीं एलै तऽ की करबी से कह। जा और तू के दूध ले लाबा। लेबी? कतौ से? कतौ जकरा से लै छै तकरा से लेबै ने। अरे कहीं गया, आ गया दूध वाला आ गया, ए दूध लीजिए, दूध दूध। तू नहीं जो हम जबै दूध ला। तू जब हां? हां, तू आब भीतरे में अरे रह। तू बूढ़ सूढ़ हो गेला, बैठा हम लियाबै कथी छियै। बूढ़ सूढ़ भऽ गेलै? देखै छियै ने। ठीक है। ए अरे दूध तोरी लीजिए, के। दूध। आबै छै लेबै कि ओकर बाबू आ से भाई उचक्का आबि गेलै, ओकर बेटा आबि गेलै। बाप रे बाप, एहन ई उचक्का छै से नहि कही। तू भीतरे में रह। हां। हम लऽ लै छियै एकरा से। ए दूध लीजिए, दूध दूध। ए दूध दीजिए। अरे साला, ई बुढ़बा हरा शंखा खन तक नहीं गेलै खैनी के दुकान पर, बुझक हम कहलिए कि ए, ए, अरे तुरी के रे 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 रे, जा देबै के लाइन मारै छी रे, सीधे में के मारे के बाद अथी कऽ देबू तोरा। अरे कौन लाइन मारता है, कौन लाइन मारता है? तू मारै छी लाइन। अरे हमको देखिए पिपनी जो है ना, पिपनी वो उखड़ के आंख में घुस गया, इसीलिए हम मिल मिला गई। हाँ हाँ, हमरा सिखबै छ तू रे, पिपनी आंख में घुस जाइ छै। अरे बहिनी, हम कहलिए लेट के जेबै बुढ़वा, तब तक में ई दुकान पर चलि गेल रहते, आ से देखक बुढ़वा अखन तक हेबे है कनु घरे पर। आय दी दूधे में। आ दूध? हाँ। देखिए इसमें दूध नहीं है उतना, से आपको हम देंगे, थोड़ा देर में हम आएंगे तकर बाद देंगे। वाह, कल हुआ दूध नहीं है तो कथी ला आए है खाली लेके? अरे जाते हैं, तुरंत आते हैं, तुरंत आते हैं। देखक, देखक। बुढ़वा जब तक रहते तब तक हम दूध नहीं दऽ सकै छियै, ओकरा बेटी के चलते हम एलियै दूध लऽ कऽ। आँय, आ बेटी के नहीं आबै दै है दूध लए, आ ई बुढ़वा ई जा, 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 देखक, देखक। बाकी बाकी दागि देबो हम तोरा। बाबू देखै छलियै दूध वाला तू कथी देखै छगे? तू जादे बुझै छै, सरिया के दोसर काम कर तू। आब जा, आब दूध वाला चलि आब कतऽ से खरना उरना होतै। सरिया के हुलकी बुलकी मारि के देखैया। बाबू देखै नहि छलियै, हम देखै छलियै के आयल दूध लेके। कि ए आयल छै? हाँ। बाप रे बाप, कोनो अथी नहीं है। हमर बाबू ने एक नंबर के खरूस है। जब चुनल दूध लेखावे ना, हमर करे जाता थक थक करैत रहे छै, मन थक करैत रहे छै कि ओकरा संगे कखनो प्यार के बात करे। हमर बाबू कहाँ से खरूस बीच में बान्ह बन के हो गेलै। हम तऽ चुनल से केहनो मिलबै, अरे जिन्ना हो अला बुढ़बा दीवार बनाओ आ चाहे तलवार बनाओ, हम तऽ मिलबे करबै। अरे सरबा, नहीं नहीं, पाँची पाँची दाइ देबो हम। आ गेट लग आबि नहि सकै छै, तू कहि दै छियौ। ए बुढ़बा बुढ़ोरा, अरे आप जाइए ना यहाँ से। हाँ, किया दूध जाइए? देंगे हमको हम। हमको घर है तो किया हम जाइए? अरे दुकान पर जाना नहीं है खैनी बेचने के लिए। ई परिवार सब रहता है तो हुलकी बुलकी क्या मारते हैं? बुझिए, अरे हम हुलकी कहाँ मारते हैं? हाँ, हम तो दूध देने के लिए आए हैं। बाबू तू जा घर जा, जा हम दूध लेके खा आबै के छियै। तऽ खा। आना डार्लिंग, आए। जानू। हाँ। तू अभी क्या चली रही? तनका देख के बाद देती ना बुढ़वा खरू चल जेती दूरा पर तो। गे हम कते देर और बाहर में रहती? आय, जते देर रहती है ओते देर में दूधे खत्म भ जेते, तो फिर हम की करती हो तोरा लंगा के? अरे दूध खरीद के लिए थी ना। बाप रे बाप, बाप के आल हुआ वही सरवा आबि के। डार्लिंग, हम तोरे चल ये मारे के मारे तऽ दूध आओ, दूध आओ, जल्दी दूध आओ। नहीं, तू इहा द्वारा असला देबी दूध। अरे देखिए, इसको बहुते ठेकान रहता है दूध के। हाँ। से क्या पुआ क्या दिन में लिए हैं, कितने लीटर क्या दिन में लिए हैं, सबटा ही लिख के रखता है। दू तारीख आपको के, एको तीन रत्ती तारीख के, ठेकान चार नहीं। तारीख बाप के आल हुआ वही का हमरा नहीं ठेकान रहतै। आगे के जन्म तू हमरा सिखबै छै रे। देखिए, बेचै छै दूध आ तब हमरा तू सिखबै छै। देते हैं, देते हैं दूध देते हैं। कितना लीजिएगा दूध? जाइ छै कि नहि जाइ छै दूध? अरे रहने दीजिए ना, रहने दीजिए ना। कितना कितना दूध लीजिए? हमरा 1 लीटर चाहिए। 1 लीटर? हाँ। जा बुझिए, लीटर तो हम बिसरे गए। हाँ, गुल्लर के गाछ पर झोरा जे टांगे, गुल्लर गाछ पर रह गया झोरा, और उसी झोरा में लीटर है मेरा। हाँ, अब कैसे हम देंगे? काहे की हाँ। आप जाइए ना, गुल्लर गाछ है ना? हाँ, हाँ। ओते झोरा हमरा टांगा होगा और यहाँ में लीटर है, झोरा साहित्य लेके आइए ना, हम 1 लीटर के बदला 2 लीटर दे देंगे हम। तो दीजिएगा ना? एकदम। ठीक है, हम जा रहे हैं आने के लिए। जाइए जाइए। ये जाने बोल आई। सुना सुना, काजू चलो आंगने, आंगने चलो, आंगने चलो। अभी क्या तू चले जा? तू तो बुझे छर बाबू भोरे भोरे घरे रहै छी। तोरी बहिनी, हम की जाने गेलियो तोहर हरा शंख बाबू तोरा घरे पर हेतौ। जान जान, इधर आना। जा, हम नहीं जा। आना। मक। आना। आई रे बाप रे बाप, ये किया नाराज भ गेला गे? नाराज नहीं होबो, तोरा हम कहलियो ना कि साँझ के एहन तो सवेरे क्या चले लिए। गे की कहै छै? हाय, साँझ के एबै तऽ साँझ के हमरा बाबू आबिये ने दैया। एने तोहर बाप हरान केने रहै छौ आ ओने हमर बाप परेशान केने रहैया, ताहि दुआरे हम साँझ के नहि हाँ, जाय तऽ तू पाबै की छी। कहै छली? जाबे गेलै हमर बाबू झाड़ा फिरै ले गाछी तरफ, ताबे हम दूध उठा के लऽ के चलि एलियै, ओहो तोरा से मिले खातिर। आइ गे जान, एगो बात कहियौ? की? प्यार के मामला गोरी सेट करैले, प्यार के मामला गोरी सेट करैले, आ घाटे पे अइहे जान भेंट करैले। प्यार के गोरी मामला सेट करैले, आ घाटे पे अइहे जान भेंट करैले। गे जान, अहाँ अइहे, जानू। अइहे घाट पर भेंट करैले हमरा नहीं, से। नहीं, नहीं, नहीं। अहाँ। बाबा, हम घाट पर भेंट करे नहीं एबो। किया? देखी गांव के पूरा आदमी भरल छै, ओतऽ पर की कहते दुनू कथी कर रहल रे? आ देख देख, गांव के लोग के तोरा किया चिंता छौ? अरे दुनू गोटा प्यार मोहब्बत करे छियै, हैं, तो गांव के लोग की करते? अरे जला देंगे दुश्मनों सबको, जला देंगे जो हमारे प्यार के बीच में आएगा, समझे कि नहीं? अरे बम फोड़ेंगे आ सबका मुँहे झरका देंगे। ऐसा बात है? हाँ गे। अरे ये तुरी का बाप रे बाप, गला मिल गए। आई हाय। ऐ छै रे सरवा, सरवा ले घर बादी छौ से बचिया आबै छी। अरे हैं? देख, इहे तो तू हमरा भेज देले रे, हम मिललौ नहीं है, हम बहाना मार के घर घुस गेले रे। देखिए देखिए, हैं? देखिए, ऐसा बात नहीं है, ऐसा बात तोरा नहीं है। बाती बाती दे देबो छोड़ी। बाबू से के दै छियौ? दूध बतबै दूध छलै। लै छै, अथी करै छै तू, बाप के दुआ दूध लेबै के प्यार के गप सप करै छै। नहीं, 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 नहीं। हे नहीं, नहीं, नहीं। आज चुना लाल कहलियो ना तोरा। कहै जे छौ, अकाल से हटि जा। भेंट करे ला आवेला। जा जा, सॉरी सॉरी। हाँ, हम प्यार करते हैं आपके बेटी से। हाँ। कखनो न हुआ देबो तोरा प्यार। देखिए देखिए, कैसा बात बोलते हैं। कैसा बात कर बता। दूध लीजिए। रख, आ, तू हट दू दू। अब हम दूध ले ले छे ना। हम ल ले। रे चुनालाल छ रे, रे चुनालाल, अरे सरबात पर देखियो देखियो। अरे होइन ई बड़ के भाग दो रे आय। बाबू, हम तो दूध पहुंचाबै ले आयल चलिए। हाँ, बैठ जा। हमरा उठाना वाला सब फोन क के तबाह क देलक। जखन तक घर बुढ़बा जे दूध लऽ के नहि लेका आ तू जे बाल्टी लऽ के तऽ भागि गेली से किया? हमहूँ तऽ दूधे दै आइ ले। झोर बाबू, अपना बेटा के समझ लियो से कहै छी एक दबाव चकाइया। यौ, की भेल चुनालाल बाबू, की भेल? हमरा बेटी साथे एकदम के मिला मिला करै छै, चुम्मा लै छलै। हाँ रे। अबे देख देख देख। रे यहाँ दुआ तू एलियै। हाँ हाँ, यहाँ दुआ दूध बाल्टी लऽ के एलियै बे। बाबू, पोता के जोगाड़ कर रहल छियै ना। पोता के जोगाड़? हाँ। रे, हम बात नहीं बुझलियौ, की कहै चाहै छी तू? है तऽ घर में पुतहु येता तऽ खाना बना के तऽ खियेता तोरा। हाँ बाबूजी, गोर लगे छी। गोर लगतै। देख देख, यो एही जतन उड़ाइ देबौ। ए, की भऽ रहल है ई युग में भोर, ई युग में भोर की भऽ रहल रे सब? रे यहाँ दुआ तू आबै छी बाड़ी लऽ के रे? हाँ, यहाँ दुआ तू आबै छी? हाँ। हम प्यार करने वाले बाबू से ना डरने वाले, ससुर सारे के हम रहेंगे। आ बेसी बजेगा त एकरा गैर फाड़ि दे। रे भाई, पाती पाती दाइ दो, काटि देबो रे भाई। रे रे पुकारा, शरम विचार नहीं होय हौ? बाबू। हाँ, ये तो बाप खड़ा हो कर हम हम एकरा- रहल छी बीच में। एकरा से हम प्यार करे छियै, कहै छौ, एकरे से बियाह करबा। हट। बाबू, यार, दुलार के हमहूँ फेंक एकरा से देने। बहुत प्यार करै छी, हम एकरे से शादी करबा। बाप रे बाप। हाँ, तू बाबू। नहीं कलाक में बैठे तू। अच्छा, कुछ भी हो जाए। मूड़ी तू हमरा झुका दे में रे हैं। यौ, देखिए देखिए। सुना बाबू। कथी देखी? अरे, 1 रुपया दान दहेज नहीं लेंगे, ना बाजा ना बैंड बराती, कुछ न जेतैयो। अल्लाह मैरिज करबै, यहाँ के पैसा बच जेतैयो। अल्लाह मैरिज करबै, अहाँ के पैसा बच जेतैयो। आ दहेज के पैसा के देतै रे? आइ के देतै हमरा? आ दहेज का- चाहे छी फ्री में बियाह कऽ ली, फ्री में। हाँ। से नहि हुए वाला। हम अपना मर्जी से बियाह शादी करबो दहेज लऽ कऽ। तो ओकरा से बात करहक ना, दान दहेज के बात। ओकरा से के बात करबै? आँय? एकरा बेटी से प्यार ओ हमरा करै छी। उठौना दर है बेचारा के, दूध दै छै महीने महीने। आँय, आ तू कहै छियै बात? आ देखी। सुना बाबू, हम समझाबै छियै बेटा के, से समझाबै। समझा लियो, नहीं तो आगे बहुत खराब बात हो जाए। लऽ के उधर जाइ छियै तऽ हम। हे हे, हे, हाँ, ए सुनिए, देखा देखा, बाप रे बाप, मुंह देबे के काट दू हो। जुआन बाबू, की कहै छी, हम अपना बेटा से तंग तबाह भऽ गेलहुँ। एक नंबर के हरामी है। हम्म? यौ, दूध समझाबै छियै नहीं है तो हरामी नहीं रहो। इएह सबके चलते ओकरा दूध में दूध के उठान दिया कतौ नहि भेजै छियै कऽ। हम अपने जाके घरे घर उठा दै छियै, लेकिन एकरा नहि भेजै छियै, कियाकि सी नंबर के बदमाश है। आँय? एक नंबर के ये तना तना को लगने घाट पर मिले या तो मिले या कखनो हम जात में अपना बेटी के घाट पर। अखनो झड़ा फिर चलि गेलियै हम आ कहलियै दूध लऽ के जेबै, उठाना वाला लऽ के देबै, आ से बाल्टी लऽ के भागि गेलै का। बुझलहुँ की कहै छी? बड बदमाश है। देखलियै दर्शक बंधु, पहिले तऽ लोक सब डरो करै छलै, आब एखुनका युगमे एको रत्ती डर भर नहि करै छै। घरमे घुसिके आ से काण्ड कऽ के बैठके चलि जाइ छै, से हेबाक चाही। आ पहिले तऽ लोक डर करै छलै तऽ कनि छाक हटने फिरै छलै, आब से एखनका युगमे बैठे एक रत्ती नहि डर मानै छै।